सब देखते हैं, भविष्यवाणी जानते हैं। बम बम भोले, अलाख निरंजन। खोलिए बच्चा गेट, है कि नहीं जजमान? आवा जजमान, दिखाइए हाथ। अलाख निरंजन, अलाख निरंजन, बम बम भोले, नाग डोले। ये तो नाग भी है बच्चा, इसमें रहने वाला बहुत खुशी से रहता होगा। है जजमान? अलाख निरंजन, जजमान है कि नहीं जजमान? ठीक रहो बच्चा। बहुत गर्मी है बच्चा, बहुत धूप है, बहुत दूर से चलते चलते आए, बहुत धूप है बच्चा। बाबा, तो भात खेबै बाबा? बच्चा, भात खाय लए नहीं आयल छियै हम। हम बाबा अंतर्यामी छियै जे 250 साल से हम तपस्या करके आयल छी और भूतकाल भविष्य काल सब देखै छी। घर तऽ बड़ सुंदर बनै छै, लेकिन बच्चा, एहिमे एक समस्या और काल के बसेरा छै। बाबा, हम तऽ पूजा पाठ करेलियै, घरवास करेलियै, गौआ धौआ सबके खिएलियै, तऽ आब कोन घर है बाबा हौ? हमरा सन के बाबा के नहि खियली बच्चा। बाबा, हमरा तऽ बड्ड माथा दुखाइत रहै, तहन कोनो जड़ी बूटी नहि है बाबा? बच्चा, हमरा ला हर समस्या के समाधान छै बच्चा। हम 250 साल बरस तपस्या कर गेल छी बच्चा, हमरा ला हर समस्या के समाधान छै। भाभी, भाभी, केकरा से बात करै छियै? अरे ढोंगी बाबा से। हटू तऽ हम अपने बात करै छियै से। तू 2.5 साल तपस्या करने छल? हाँ बच्चा। देखे में लगे जाए काल्हि खन छठियार रहल तोरा, आ तू कहै छ हम कि 2.5 साल से तपस्या करै छी। के बजै छ? बच्चा, हम झूठ नहीं बजै छियै। शराब दे देबो बच्चा, जल के भस्म भऽ जेबी। ओए बाबा, शराब दे ना, पीबो करबै कनी। बच्चा, वो शराब नहीं। तो कौन सा? आग में जल जाओगे बच्चा। हम तपस्या करके आए हैं, वो बाबा है, झूठा बाबा नहीं है बच्चा। तऽ आग में तऽ सब जलै छै। हमरा हिम्मत कनी जरा के पानि में केना जल जेबो हम? बच्चा, तुम नहीं समझा बात। वो शराब जो होता है ना, दिखता नहीं, ऐसे मारता है शराब, ऐसे जल छिड़केंगे, जल के भस्म हो जाओगे बच्चा। तू यदि नीक तांत्रिक ही तऽ हमरा बता तऽ हमरा घर में कतेक आदमी छै? अब भी बता देंगे बाप बच्चा। अलाख निरंजन, बम बम भोले। बच्चा, तू दू भाई छी, एक भाई ओहो में विदेश चलि गेल छौ और तोर माता पिता शांत भऽ गेल छौ। बच्चा, सही बात कहलियौ कि नहीं कहलियौ? कह बच्चा। हाँ, ये ठीके कहै है बाबा। ए, एक सब ढोंगी छियै, उ सब ओना केकरो से पूछि लेने दे टोला में, ओनाहिए कहैया उ। बच्चा, हम अंतर्यामी बाबा है। देखो माला, देखो बच्चा माला। ई दिन के लटका लेने बा माला। ये तपस्या करते करते प्राप्त किया है बच्चा। ई तऽ माला के हमहूँ बनि जेबै बाबा, तऽ मतलब हमहूँ बाबा भऽ जेबै? बच्चा, तपस्या किया हुआ बाबा का शराब लग जाएगा। हम सच सच बताते हैं। और कुछ पूछना है? देख बच्चा, तुम्हारा घर में जो तू दो भाई है, वो भी विदेश गया है गया कि नहीं? सो तो 5 साल से नहीं आता है। तू दो रहता है कि नहीं तुम्हारा भाभी तुम? सही बात है। तुम्हारा भाई विदेश में है, वो 50,000 का महीना कमाता है। सही बात है कि नहीं बच्चा, बोलो। से तऽ ठीक छै। तब बोलते हो कि बाबा ढोंगी है। भाभी, अहाँ पर एकरा पर विश्वास नहि करू। ई एक नंबर के ढोंग बाबा छै की, एक नंबर के ठग छै। ई सब एक नंबर के रहै छै। जंतर बोलो, हमरा विश्वास हो सब बात ठीके कहै बाबा। तू ओकरा पर विश्वास नहि करू, एक नंबर के ढोंगी बाबा छै। देखियौ, सब विश्वास कर बच्चा, विश्वास कर। जंतर ले लो, सब दुख दर्द सब हम लेके चले जाएंगे। दू बाबा तऽ घर के सब ठीके ठीके बात कहलो, लगे एगो जंतर। दू, ओकरा बात चलू अहाँ शुरू तक हम भगा दै छियै। ई बड़ा तखन से बच्चा। झूठ बाजै छै, तखन से कहि रहल छी। ढोंगी बाबा नहीं है बच्चा। ए, जा तू मर जा, जा। क्या बात कर तो बच्चा, ले लो। बाबा के बहुत विश्वास करै छी, बहुत बात कहै बाबा। नहीं नहीं, उत्तर दे रहा है बड़ा ढोंगी बच्चा। छै ई, झूठे उ बार बार झूठ बाजै छै। नहीं है, ककरो से पूछ लेने ना ना बात छै, झूठे कहै छै की हेतै। चलो जा बा। हाँ बच्चा, गिर जाएगा।